और हमर गाँवमे बानरसँ सब रहै परेशान, तऽ बानर पकड़ैवलाके बजलकै। ई अहाँके एहि दरवाजा पर बनाबै छै। ई बानर सब आतंक फैलेने अइ, ओ मोटका सबसँ बेसी काटैमे माहिर छै। एकरे सबके पकड़ै लेल व्यवस्था कयल जा रहल छै। बड्ड उपद्रव कऽ रहल छै। बजाइए तो बंदर को। देखियौ, बंदर है 100, एक 100 नहीं होगा ना, 50-60 ठो होगा। और भगलो, देखियौ, इएह छथिन बंदर रेस्क्यू कर। बदल बताइयो, देखियौ, ई बंदर पकड़ै छथिन। इनका डर नहीं हो जाने को रखी, जबरदस्त आदमी छै। देखियौ, सब बंदर इनका लगाबि गेलै, सबटा बंदर इनका लगाबि गेलै जो हाथ से लै छै। इनकर ई पेशा छनि। अगर जाहि गाँवमे लोक परेशान अइ, हुनका लगसँ ई बंदर पकड़ि कऽ ओहि गाँवसँ हटा दै छथिन। ई सब बंदरके जंगलमे छोड़बै नहि, इनकर ई पेशा छनि। इनका डर नहि छै। देखियौ, सब बंदर अटैक करऽ चाहै छै। ई अहाँके पिंजरा छै बानरके, आ ई पिंजरा नहि भए कि चचरी नहि बनबै छै, कोइ मरि जाइ छै, तेहने बुझाइ छै देखैमे। ई सब अहाँके बॉक्स बना रहल छथि। आदमीए बस बॉक्से बनबै वाला सब छथि। ई सब 7 आदमीके टीम छनि। आँय, एहिमे भऽ जेतै सबटा बंदर पैक। रो तोड़ के बोरा जेना कोचऽ पड़त। अहाँ सब गप पर कम ध्यान दियौ। देखियौ, पिंजरा ऑलमोस्ट होय वाला छै। जाल से पकड़बै, एहिमे धऽ देबै। हाथ से पकड़ पकड़ के जाल में से निकाल के तो इसमें डाल दिया जाएगा। आई छोड़ने हम लोग को खुद छोड़ेंगे ना, आपको नहीं छोड़ना है। लोग काम है पकड़ देना, सब पकड़ देंगे, इसमें भर देंगे, गाड़ी पर लोड करा देंगे। आप लोग चाहे वन विभाग का बुला के दीजिए, चाहे अपने से लिया के छोड़िए। 6 बजे के बाद पकड़िए कल। जी। 6 बजे सवेरे हमको आना पड़ेगा, नहीं तब खेला दिखाएगा। पहला भूख ही रहेगा, भूखा ही रहेगा। हाँ। अब पहले भी दाना देंगे, पहले भी उतरेगा के बेर मार दिया जाएगा। ई शटर छै एकर। कतऽसँ लगबै छी? ओ ऊपरसँ, ओ एहि दने डालबै अंदर। ई अहाँके पिंजरा के गेट है। ये देखियौ, ई गेट एहि दने उठेथिन नहीं यौ, या उठा के एहिमे डालने जेबै ने। हाँ, ई अहाँके कंप्लीट भऽ गेलै। आब एहिमे बंदर के जमा कयल जेतै। ई अहाँके पिंजरा देखियौ, आब बनि कऽ पूरा कंप्लीट भऽ गेल छै। एकटा बात बता दै छी, पकड़ेतै तऽ हमसब ओकरा बहुत दूर कोनो जंगल दिस छोड़बै, ओहो वीडियो अहाँ सबके देखायब। बाकी काल्हि भोरसँ पकड़नाइ शुरू हेतै। वीडियोमे बनल रहब। पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 तक, 3टा तक भऽ सकैए हमरा बुझाइए।